एते दिन लगे जे मैं कहै छली तू जे कतऽ गेल रही रामलाल? हाँ। या तऽ राम देखाबै छियौ। कथी लावलियै ये? आइए कथी देखेबही रे, कते दूर लए जेबही? हाँ। हाँ। जंगल में की करे लावलियै? ई कनिया आरू तोरा गैस हमरा किनाबैत किनाबैत सब खेत पथार बेचा दे। सही गप कहै छी, सब बिक गेल। एकदम सही बात कहि रहल छह। तऽ गैस में भनसा नहि करबै तऽ खेबै कथी? या आबै जा जो, आबै जा जो, आबै जा जो। जंगल में ये। झरना के कमी रहे। कते दूर ले जेबही, टांग दुखा गेल। हाँ। हाँ। ई जते जंगल देख रहल छी, हाँ। हाँ। ई सब हमर जंगल छी। अहाँ के जंगल? जी। ई तोहाँ लेली पूरे जंगल? पूरे 20 किलोमीटर उत्तर, 20 बाप रे किलोमीटर दक्षिण, 20 किलोमीटर पूरब, जतऽ तक नजर छै ततऽ धरि जंगले देखै छियै। अरे रामलाल, ई सबटा तूहे लेली रे? ई सब हमर जंगल छै, सरकार से किनली, बुझलियै बाप बाबू? रे बाप। कते में किनलियै ये? ई तऽ हमरा विश्वास नहि। अनगिनती पैसा, अनगिनती पैसा। कतऽ से लाबलू ओते पैसा? अनगिनती पैसा, अनगिनती बोलो। में लेलियै बजियौ ना। ओते दिना जे अहाँ दुनू गोरा के छोड़ि कऽ हम विदेश मे रहियै से कथी करैत रही? की करैत? कथी करैत रही? मनी मनी मनी। पाइ या। कमाइत रहियै ना? अखनी किछो नहि देली। रामलाल पान पन्नी रे, बड़ी छला। पन्नी के आइये कोइ चीज गैस नहि कीनऽ पड़तै से किया? ई जते गाछी छै आब जे छै से अहाँ काटू, एकरा चेला फाड़ू आ धा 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 कुल्हा में जाटा मन या तरुआ बनाओ, जाटा मन या भुजवा बनाओ। आगे ठीके तऽ कहै छै हमर रामलाल, ई हमर रामलाल। हमर दूल्हा छी, हमर दूल्हा। हमर हमर घर वाला छै। हमर बेटा छै ना रामलाल, हमर घर वाला छै। हमर बेटा। दूल्हा छी। ए, बाप हमर के ना घर वाला बेटा ये। है छै, तू सब चुप रह, पहले बाप की पहले। बाबू। हाँ। वाह, वाह। रामलाल। ई देखै छै टोटल जंगल। हाँ। ई सबटा राष्ट्रीय कए लेलियै अपना नाम से। बाप रे। पटुओ साग छै एमे। पटुआ साग, मरीच, दीर, धनिया, बाव केने छी ये? मेथी सब सब लगाले छै एमे। बाप रे हाँ, बाप। तू साग तोड़िहे, तू जीरा साग। धनिया नहि कीनऽ पटुआ पड़तै। साग छै। और अहाँ जे छै ने कनिया, अहाँ जीरा अरे, धनिया सब हाँ। छोड़ब। जे कोई न करे छै कमाल से करे छै हमर रामलाल। ये से कह रामलाल की हमर रामलाल है। हमर बेटा छै की रामलाल? अबे। आब ई बड रामलाल हमर गैस बेटा छै ना। गैस खत्म भए जाइ छै लोग। ये हमर दूल्हा छियै ने अहाँ ये? सुनू ना। के? ये हमर दूल्हा छियै ना? अहाँ के बहिन के बियाह में एकटा गाछी काटबै, चारटा पलंगड़ी। वाह, बड़ी सुंदर, कते सुंदर छै बाबू, कहियो तऽ। देखो रामलाल। हाँ। एते एते महग जे लेली से एकरा बहिन के बियाह में पलंगड़िए बनबै ले रे। भए जेतै तऽ की भए जेतै? आइ चुपू ना। एकटा बाटा। रामलाल सुन ना, हम जे उ जे खटिया एगो देन रहे से हमर खटियो टूटि गेल। हमरा एगो गाछ कटवा के आ एगो कनी पलंग बना बाबू, ई गाछी तोहर। पूरा ई खटिया गाछी, पर ओ। ने पलंगे पर। सुनू ना, हमरा ओहो- एकटा ओहो खटिया के टूटिए एकटा गेल। हमरा बस पलंग बना दिया रे, ए, हाँ। काट के। ये सुनू ना। ए बुढ़िया के अलगे बना देगी, बुढ़िया खटो से ये। एकटा उ हम टुटला दुनू कोइ खटिया सुत। आ उहो पर हमरा ठेल के केते गिरा बुढ़ा दे। देखै छै, हम एकटा पलंग बस बनेबै तऽ एकटा ई बुढ़िया, I am, बुढ़िया। गोपाल गेट I तोरा एम बना देतौ। रामलाल, I am Ramlal. हमर बेटा रामलाल, ए, हमर हमर दूल्हा बेटा छियै, अहाँके बेटा नहि छी। हमर दूल्हा छै। एहिमे विभिन्न, एहिमे विभिन्न चारा सब रहे छै, विभिन्न प्रकार के आवाज दैत रहे छै। हाँ। ई पेड़ पौधा, ई लेलहा जंगल। ये, एहिमे हाथियो रहै छै। हे, हमरा काटि के पलंगड़ी बना दिया बैठै लए। भरि पाँच के गाछ छै। पलंगड़ी बना दिया, ये सुन एकरा ना। के छाती फाटै छै। हे, काफी नहीं ऊ वाला फाटे, हैं? कटवा के ना हमरा एकटा कलेजा दीवान बिटू पलंग गई। बना दीती। आ, तऽ दुनू दीवान कोइ पलंग सुतब। तोरा बना देबै दीवान पलंग, एकरा बना देबै जवान पलंग। हे, हमरा जवान पलंग नहीं चाहिए, हमरा गोदरेज बना देबै एगो बढ़िया स्टैंडर्ड ए गाछी के। बाबू का बना देबै बुढ़ांग पलंग। ए ये, ए केबाड़ी नहीं छै घर में, केबाड़ी बना देबै एगो। ये सुन ना। आइ बुढ़िया के खटिया बना दी है। ना बनेबै खटिया खटिया, ला बस मारि करै पलंग। छै। ए, बाबू बस मरतै ना पलंग तऽ तलंग तोरा फरकियो नहि। ला लकड़ी के कमी नहीं भेलै ना। बाबू जे मरतै एकटा गाछी पर बाबू के टांग लेबै, एकटा गाछी पर माय के टांग लेबै। ए, तखनी मरल अरे, नहि छै जे तऽ एखन टांगबै। हम देखै छी लाठी ए, तऽ के सोचऽ हुरा। पड़लै ना। अखन हम जिंदे छी आ तू अरे, पहिले सोचऽ पड़लै ना। अरे, एनिया, एनिया। अखनी कोनो मरि गेल छै हमरा। ए, देखियौ ने एकरा रामलाल के। बस। देखै छी, एहिमे तोरा एकटा पार्क बनेबै। हैं? ओहिमे हम या दुनू टा कनिया एकटा घर बनेबै। ये हमरा आरके दुनू कनिया सुतबै। मे कोदारि लै छै। सुति रहबै खलते। ये एहि लकड़ी से ने एकटा झुलुआ बनाब, हम दुनू के झूलब। झूल ले। अरे फेकना छै रे। जो छोड़ू ने, फेंकना के मेगे दे दियौ। फेकना रह दियो, अखनी ते फेकनो के देखा दे दिए ना। रामलाल, सुन ने रामलाल। हाँ। एगो ठाड़ में हमरा झूला बना दी है, हम कनिए को बूढ़ चल भए गेलै तऽ झूलते। गाछी सब तऽ बाप बड़ा स्वर रह। झूला में चलू कनिया ने। देखियो। यो ना। हाँ, चल ना। हाँ, कह ना। ओना दे दे। रामलाल, सोचने नहीं रहूं कि हमर बेटा एतेक बड़का हम काम नहीं करत। सोचने रहियै हमर रामलाल एतेटा जंगल करोड़ करोड़ के करोड़ के करोड़ खरीदत। फेकना अखनी रह दिए बाबू, तो ओकरो देखा दे दिए ना। ओकरा पुतक की हेतै फेकना पुतक उ के? गेलै खेत में, उ की करे या? तोरा जेठका बेटा महत्वपूर्ण बेटा है। एकदम सही बात घर है। वाला जे चीज कहियो ना दिल में ए, सोचने सुनू रहियै ना, हमर रामलाल एहि राजा जंगल हेतै। में पूरा काट के घर बनाबे। हाँ, आ काट। चारू बगल से बगीचा लगेबे। आ दुनू गोरे सुतबै। बस पलंग बनेबै, कुर्सी बनेबै। अखन केना कहै अरे छौ? बाप आ ओहि घटी में कहै छलै कि की बात छै? बड़ा खुशी छै भैया, की भेलै? ये भैया ना जाने पूरा जंगल, हाँ, पूरा पूरा जंगल। बस पलंग बना देतै हमरा। केबाड़ी बनाते हमरा, केबाड़ी। हमरा लग जे खटिया टूटल है, ओकरा हटा के अब अच्छा, हमरा अच्छा। पलंग बना भानस देतै घर में जे रामलाल। कोनो कोनो जोकरा करे छै रे फेकना। देखी रामलाल कते अरज लेलकै हमर। हमर दूल्हा कते सुंदर छै, कते होशियार छै। विदेश से टका लाबै। की बकलेल छै देखी, बाप रे। विदेश से टका लाबै के पूरे जंगल लेलकै। किन लेलकै। पाँच जंगल। 10 हजार का महीना कमाइ छला तऽ कहै छला जे भैया किछो नहि करै, देखी अरे एकरा देखी हेतै। खरीद जे लेलकै। कोई ने करे छै कमाल से करे छै हमर रामलाल फुलबाड़ी खरीद हाँ, लेलकै। सही जंगल बात छै। किन लेलकै, तोहर कौन पुतक किन की हेतौ? लेलकै? हट! जंगल की लेलकै? जंगल बुझै छै ककर होइ छै? सरकारी जंगल होइ छै सबटा। जेनाहिये रामलाल बकलेल हा सबके कहिए, तेना अहाँ सब मानि लै छियै? हैं? सब सरकारी सामान छै कि रामलाल किनने छै? अरे एतै एतै। हैं? जे तोरा आरके देखबै छौ से तू सब मानि लै छी? जंगल हैं? सरकार के होइ छै। नहि तऽ ई खरीद लेतै जंगल? अपन जंगल छियै की? जेना ई बकलेल छै, तेना अहूँ आरके बकलेल बना दिए तऽ अहाँ सब बुझि जाइ छियै? ये, हैं? अपन जंगल छियै। ये अपन जंगल नहि छियै। झूठ के बोले, झूठ के बोले। हमरा कहै छलै कि झुलुआ तोरा लगा देबो। तोरा आरके जेनाहिये ठकै छौ माय, तेनाहिये तू सब अथी भऽ जाइ लगा छौ। देबो, मुड़ी दुखा मचरा देलौ, पूरे फुलबाड़ी ठक ठक घुमेलकै। घर से एतऽ ले आयल। सब गाय देखेलकै। ए, केहन शौक से कहली केबाड़ी बना देतै, आब नहि बना ई देतै सब ना। जते छै ने, सरकारी संपत्ति छै, सरकार के रहै छै ई सब ई चीज। सरकारी के छै। टोटल सरकारी जंगल अबै छै। अरे बौआ, अहाँ कह देने तै ने, आ कहीं हमसब न जनैत रहतियै या भैया न रहता, हमसब लकड़ी काठी तोड़ैतियै तऽ की सबटा के होइतियै? सरकार जेल भेज देत। बाप बुझलियै ने? रे, अखनी एहन गलती जेल नहि भेज देतियै करब। ना। अरे गाछी हमर में तऽ कहियो जल बड़का लाबै गो कटेबै। सपना हमर टूटि गेल। चल बस। की करबै, चल। चल। ए, चलू। जेना आइ तेना आबऽ बेच दे, फेर आनने रहियै, बाहर से कतौ फंसा स्वागत देतौ। करबै। ए, कपार जरवा दो, ठीक कए देबै। ठकना खुशी से एकदम हम हपलेस भए गेलियै देख के अब गाछ। बुढ़िया तू चुप ठकना। खटिया पर सुतबै ने, हम तऽ खटिया पर। अरे चुप ना तू। कबाड़ दी अभी ना घर हम में तऽ चल। सोचै रहूं कि वही खटिया से आब हमरा पलंग बना देत, लेकिन उ टुटलाहा खटिया बदलि के कनि तू लमका जेनाहिये तोरा आरके कहि दै छै, तेनाहिये तू सब विश्वास कऽ लै छक। सुनो हैं? ने, कनि ओहो टुटलाहा खटिया के बान्हि दिह, बड़ दिक्कत रहैया। चलू, ठीक छै, चल। ठीक। बनवा देबै, चल। दर्शक मान भाव नमस्कार। अपन बढ़ोतरी कर के अपना जे छै पर परिवारमे कमतीमे परिवारके ठकियौ ने, परिवार संगे शुद्ध शुद्ध बात शेयर करियौ। आ ई जे कहै छै सब माय बाप कनियाके आनि कऽ रामलाल जे कहै छै ई हमर जंगल छियै, जंगल सरकारके होइ छै, पर्सनल आदमी सबके जंगल एते टाके जंगल नहि होइ छै। तैँ परिवारके धोखा नहि दियौ, परिवार संगे साँच बात बजियौ, झूठके खेती नहि करियौ। प्रणाम।